भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। बहन जी। हाँ। चुम्मा लाल का घर कहाँ पर है? चुम्मा लाल? हाँ हाँ। अरे चुम्मा लाल हमरा सियाना भेलै। आप ही कैसे हैं? हाँ। अच्छा, तो वो कहाँ मिलेंगे अभी? आँय? अरे कहाँ मिलेंगे? घर पर हेथिन, लेकिन अहाँ सब कतऽ से एलियै हँ? बॉर्डर से, बॉर्डर से। बॉर्डर से? हाँ। वहाँ पर गोली चलै है? हाँ, उसी बॉर्डर से आए हैं। ओ, हमरा बुझायल की जे है अहाँ सब बॉर्डर फिल्म में से एलियै हँ। नहीं नहीं। चलू मिला दै छी। आइए तऽ अहाँ सब जे हमरा से से एते काम होते बॉर्डर पर किया कराबै छियै? अरे हम लोग भी न करते हैं। अरे बाबा, हम लोग भी तो वही बॉर्डर पर काम करते हैं। आज ओकरा जे बेचारा के पूरा देह कनकनाइ छलै तऽ सठौरा के दवाई बना कऽ देलियै, तब जाकऽ देह कनकनी छुटलै। आप सठौरा के दवा बना के दिए हैं, लेकिन हम लोग तो रात दिन चौबीसों घंटा बॉर्डर पर हम लोग ड्यूटी करते हैं। क्यों? जो वहाँ जो नहीं रहेंगे तो पाकिस्तान तुरंत जो है सो इंडिया पर हमला कर देगा। तऽ हमरो कनि एकलौता हमर से है, तऽ ओकरा पर कम से कम ध्यान तऽ रखतियै यहाँ सब। आँय? अरे देश का सेवा करता है ना, सबसे बड़ा ध्यान वही है। चलिए दिखाइए। इसीलिए ना हम लोग आए हैं, जो बहुत लेट लग गया, नहीं तो दोसर जो है सो आ जाएगा तो आपको सह का जो है नौकरी से हटा दिया जहिया जाएगा। से आया है हमर से तहिया से काय कट रहा है, ऊ आ से सब करे है भरि भरि राति। ओकरा करुआ तेल के गरम कऽ कऽ आ नीचा से लऽ कऽ ऊपर तक जे ओकरा ससारै छियै भरि भरि राति, तब जाकऽ ओ सुतै है। अरे सब हम समझ गए, सब हम अच्छा, समझ ठीक है, गए। ज्यादा कोई मेहनत नहीं रहता है। चलिए पहले मिलाइए उनसे मिलाइए। काम है। चलो ठीक है, ठीक है, चलिए। अखन जे है घर दुआर नहीं बनेलियै हन, बुझलियै? अच्छा। फूसे फास के है, देखियौ कहलखिन हमर से जय हिंद, जय हिंद। चुम्मा लाल। जी मैडम। अरे तुम तो 2 दिन के लिए आए थे, इतना दिन कैसे रह गए? क्या करें मैडम, तबीयत खराब हो गया इसलिए नहीं गया। ओह, तो तुमको बोलना चाहिए ना, पता है तुम्हारे कारण कितने लोग का परेशानी झेलना पड़ता है। अभी तो पता है जो कितना मच्छर है वहाँ, हैं? सब मच्छर से रात भर एकदम सो नहीं पाता है, न खड़ा हो पाता है, न बैठ पाता है। इतना मच्छर तुम्हारे आने के बाद इतना मच्छर वहाँ फैल गया है। आप जब ड्यूटी में नहीं है सर, सबको काम करने में तबाही है। गे मैया, गे जी मैया। सर, हम जाएंगे। गे हमर से जाए बॉर्डर पर मच्छर मारे है। मैडम, ड्यूटी ड्यूटी होता है। हे, अहाँ तऽ कहै छलियै कि हम दुश्मन के मारै छियै, तऽ मच्छर के यहाँ बॉर्डर पर मारै छियै। हे, अहाँ नहीं बुझबै, एके गो मच्छर है ना से आदमी के जे काटे है से हिजड़ा बना दे है, तऽ हम ओकरा मारिए ना। गदया गदया। आदमी से यही बढ़ के डायलॉग मच्छर तो है। नाना पाठ करके है का आदमी के हिजड़ा बना देता है। हैं? ई बॉर्डर पर जाके यहाँ मच्छर मारै छै, ई के यानो काट। गे हमर से कोनो खराब काम नहीं करे है, मच्छर के जे मारे है तो मच्छरो तो एगो दुश्मनी न है। हमर फौजी भाई सबके सुते नहीं दैत होते, नींद नहीं आबे दैत होते, तें दुआरे हमर से के सीना घर से ऊंचा है, जेगो मच्छर के मारे है वो बंदूक लऽ के। मैडम, आप बोले जो चुम्मा लाल मेरे से है, तो फिर वो किधर से आए? वो बोला मेरे से है। समझ बात नहीं आ रहा ई है। है कि जे एके गो से के दू दू गो बहू है। हम हुआ बड़की आ ई हुआ छोटकी। चुम्मालाल सर। जी सर। आपका दो दो बीवी है। सर आप नहीं जानते, इसको बच्चा नहीं हो रहा था। हाँ। इसीलिए हम दूसरा बीवी किए हैं। इसीलिए तो चुम्मा लाल का तबीयत बार बार खराब होता है, जो बॉर्डर छोड़ के घर आ जाता है। क्या करें मैडम, आना पड़ता है, मजबूरी है ना। अब तो हमरा सैके जाए ही पड़ते बॉर्डर पर। जाना ही पड़ेगा। ठीक है सर, चलिए, जल्दी तैयारी कीजिए, करो वहाँ से। तैयारी कीजिए, जय चलिए। दीदी। आँय? अब तो सैया चलि जेतै, केना रहबी सैया बिना गे? जाइ छी अपने बॉर्डर पर मच्छर के मारे, आ हमरा देह पर लुधकतै तऽ के मारतै? कथी ले अहाँ सब टेंशन लै छी, हम आबि जायब ने, फेर फेर आबि जायब। जहिया से या भगला आयल तहिया से रोमै छल हमरा, आ चलि जेतै तऽ मच्छर के रोमतै? अच्छा ठीक है, आप लोग दुआरे खाना हम- बंद कीजिए, जाने की तैयारी कीजिए, हम सर लोग को भी जाना है। आप तैयार हो जाइए जाने के लिए, और फौज की बीवी कभी नहीं रोती है जी सर। बॉर्डर पर जाने से। गे, हाँ। हम लऽ के आबै छी अथी सब। जल्दी तैयारी करू, जल्दी। विदाई के तैयारी करू। अहाँ ककरा रोए छी? चुम्मा लाल। की करू, करे जान हमरा बान्हल नहीं जाइए। खुशी के माहौल में अहाँके रोल काने अच्छा लगे है। आपको तो हंस करके चुम्मा लाल को बॉर्डर पर भेजना चाहिए। बात नहीं बुझै छियै सर। बहू के जी दर्द सर। से बुझैए, सा के दर्द बहू बुझैए। चुम्मालाल सर जी। क्या जी करेंगे? सर। अब जाओ। यदि सबका फौज, सब फौज का बीबी बोले जो मेरा पति बॉर्डर पर न जाए तो देश का सेवा कैसे होगा? सुन लेलियै सर के बात? उ बात तऽ हम बुझबे केलियै। सारे पाकिस्तान हिंदुस्तान पर हमला कर देगा, एगो हिंदुस्तान वासी नहीं बच पाएगा। सुन लियौ मैडम के गप। समझे मेरे अहाँ बात? वो बात नहीं है, से रहै छल तऽ हमरा अलार दुलार करै छल, राति के जे अंडा के ऑमलेट बना के आनि दै छल। आब के हमरा देख रेख करत? आँय? टेंशन नहीं लिया, फिर हम एबै तो हम अंडा के स्वामी ऑमलेट जी। बना के। भरोसा रखो, भरोसा रखो, चलो बस। तैयारी करो। बैसू यही पर। मैडम आप भी जाइए, तैयारी कीजिए। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। मेरा पति मेरा देवता है। मैं वापस आऊंगा, सेनुर लगाऊंगा, मैं वापस आऊंगा, सेनुर लगाऊंगा, मत घबराना है, तुम्हें घबराना है। चुम्बन सर। जी सर। लेट हो रहा है, है। जी सर, 2 मिनट और रुक जाइए। है मेरे सासों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म भर साथ रहेंगे, सुख और दुख हम मिल के सहेंगे। है मेरे सासों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म भर साथ रहेंगे, सुख और दुख हम मिल के सहेंगे। मेरे जीवन साथी मैं दिया और बाती, मेरे जीवन साथी मैं दिया और बाती, तुमको दीवाना मैं बनाऊंगा, तुमको अपना से बनाऊंगा। चुम्मालाल। यस मैडम। लेट हो रहा है, समय नहीं है, 1 मिनट बच गया। सर। जी सर। चलने का तैयारी करे। है कनी रुकता थी ना, से से निक जाकर हमरा भेंट कर दथुन। सर जी, की करबै? कनी भेंट की करबै? मुलाकात करे दियौ ना। भेंट करने का समय नहीं है। बॉर्डर पर कहीं जेथिन हमर घर वाला, वापस अयथिन कि नहीं अयथिन के देखे हाँ, गेल हन। पत्नी होके ऐसा बात मत बोलिए। देखियो अहाँ सब जे एना घबरेबै बॉर्डर पर जाय देवे से, अगर अहाँ सब की तरह हर महिला अपना बेटा की, अपना पति के बॉर्डर पर जाय देवे से घबरेतै तऽ फिर अपन देश के रक्षा के करतै? हम सब दिन राति इकट्ठा कऽ कऽ बॉर्डर पर तैनात रहि कऽ अपना देश के रक्षा करै छी, ताकि हमर देश सुख चैन से रहे और चैन के नींद सो सकी। अहाँ सब एते नहीं घबरैयौ, बस दुआ करियौ। अरे हम तऽ बहुत बड़का भाग्यशाली समझै छी ओ इंसानके जे अपना देशके लिए अपना बॉर्डर पर शहीद भऽ जाइ छै। और हमहूँ सब चाहै छियै कि जब भी हमसब शहीद होइ तऽ बस अपना देशके लिए बॉर्डर पे। तऽ अहाँ सब जाइके तैयारी करू और एते घबरबियौ नहि। अपना देश के लिए रक्षा करना, जान देना बहुत बड़का गौरवशाली की बात छै। अरे सलाम करू ओ इंसान के जे अपना देश के लिए शहीद भऽ जाइ छै। नीके से जाओ बुझली। सैया मेरे सेनुर के लाज को बचाना, सैया मेरे मंगलसूत्र के लाज को बचाना, बॉर्डर पर से घूम के आना, हो आना हो आना, सैया मेरे सेनुर के लाज को बचाना, सैया मेरे। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।